सब गोटाके प्रणाम करै छी, गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार लाइव। अहाँ तमाम जे छै से जे भोरसँ हमसभ लागल रहौँ, ई अपर सचिवके काफिला ई देखियौ जे छै सामनेमे छै से अपर सचिव के के पाठक जीके रातिमे घोघरडिया जेना 8:30 बजे घोघरडिया गेलथि आओर आइ जे छै से अहाँके नाराज जा रहल छथि। अखन ई होटल जलसाके लोकेशन यऽ। हिनकर पदयात्रा अथी काफिला जे छै से अहाँ देखियौ के के पाठक जीके आगमनके सही अपन गाड़ीमे बैसैत अपन इनोवा कारमे आओर पूरा काफिला सदर एस डी ओ राजीव कुमारके उपस्थितिमे पूरा चौकोजन सब तमाम मीडिया कोनो वक्तव्य नहि कहलखिन, लेकिन जे छै एहि लेल कहीं ने कहीं शिक्षा विभागके जे एगो डाउन कहि सकै छियै जे छै बिहार सरकारके सरकार कैबिनेटमे ई हिनकर काफिलासँ मालूम पड़ि गेल। प्लस हिनकर डिसिप्लीनसँ, हिनकर टाइमिंगसँ मालूम पड़ि गेल, जेनाकि 8:30 बजे घोघरडियामे ट्रेनिंग सेंटरमे जे छै से देलखिन। आइ छै से नारामे अगर डी आर डी के कार्यालयके ओपनिंग छै, तऽ बहुत सारा हमहूँ सब देखलहुँ हँ मंत्री मुख्यमंत्रीके, लेकिन हिनकर जे अंडरस्टैंडिंग छै, हिनकर जे काज करैके तरीका छै, तमाम जे छै से ओहिके लेल जे हिनका जनतासँ स्नेह प्यार भेट रहल छै, ओहिके लेल जे छै से गौरवान्वित महसूस करै छै पूरा शिक्षा विभाग। आ सङ्गे सङ्गे मधुबनीके जे छै से ई जे अहाँके लोकेशन चलि रहल यऽ, अहाँके होटल जलसाके बाद जे छै से अहाँके लोकेशनसँ अवेलेबल कोनो बात मीडियाके कोनो बातके जवाब तऽ नहि देलक, लेकिन जे छै से अपन जे हिनकर टूर प्रोग्राम छनि, आइ साँझमे जे छै से अहाँके बेनीपट्टी पुपरी होइत सीतामढ़ीके प्रोग्राम छै आओर आइ नयामे डी आर डी ओ ऑफिसके ओपनिंग छै। तऽ आइ जे छै से दिनके जे छै से शुरुआत भऽ गेल। या हुनका खबर के के पाठक जीके मधुबनी आगमन पर हार्दिक बधाई, हार्दिक शुभकामनाएं। ई सदर एस डी ओ साहब बार बार जे हमर सबके रिक्वेस्ट कऽ कहलथि जे छै से नहि कोनो जे छै से मीडिया सबसँ बात नहीं करेंगे, तऽ एहि दुआरे जे छै से नहि कोनो हुनकर वक्तव्य बाइट भेटल, लेकिन कहीं ने कहीं बिहार सरकारके जे जे एगो मंत्री चाही, एगो कैबिनेट चाही, एगो सुशासन चाही, जे शिक्षा विभागमे जे रहल छै, ओकर परिणाम देखैके मौका भेटल हँ। जय मिथिला। सब गोटाके धन्यवाद, गोर लगै छी। यदि वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करू। आ मनीष कुमार मणि फेसबुक पेज आओर अंजलि झा पेज आ सुधीर न्यूजके पेज पर सेहो फॉलो कऽ सकै छी। मन की बात मिथिला समाचारमे तमाम सब गोटाके प्रणाम, गोर लगै छी, फेरसँ कहै छी धन्यवाद सब गोटाके, धन्यवाद। अहूँके दिन नीक हुए, सब गोटाके कुशल मंगल रही। आओर ई दिन भरिके खबर हमरा सबके लागल रहए, जेना हमसब भोरसँ देखने रहौँ। आइ राज्यपालो जीके प्रोग्राम बेनीपट्टीमे छनि, तऽ हमर सबके काफिला जी अहाँके देख सकै छियै जे किछु ही क्षणमे हमसभ बेनीपट्टीमे पहुँचब। अपन राज्यपालो जीके जे छै 3 दिवसीय प्रोग्राम छनि, ओहिमे हुनको जे छै से बेनीपट्टीमे अपन छै से छै। ताहि दिनसँ धन्यवाद। देखियौ साधनाके रिपोर्ट। नमस्कार, मिथिला समाचार में एक बार फिर से आपका स्वागत है। अभी अपर सचिव शिक्षा विभाग के जो है के पाठक, वो जो होटल जलसा में रुके हुए हैं और अभी अभी वो तुरंत निकल के कार्य के क्षेत्र में जा रहे हैं। तो आइए देखते हैं कुछ झलक इनकी। भाई हम रुको ना, भाई हम राखू। ए वो हाँ, हॉस्पिटल के सामने मत लगाइए।